जीआरडी भेलै गैस्ट्रो इसोफेजियल रिफ्लक्स डिजीज। आब सिम्पली की होइ छै कि दूटा ऑर्गन छै, इसोफेगस जे फूड पाइप भेल, जहाँ खाना खाइ छियै तऽ ओ पहिले फूड पाइप जेकरा इसोफेगस कहै छै, इसोफेगस के थ्रू जाइ छै फेर स्टमक मे। एकटा ऑर्गन होइ छै स्टमक। तऽ फूड पाइप एकटा स्ट्रेट पाइप होइ छै, जाहिसँ ग्रेविटी के द्वारा अहाँ जे खाइ छी ओ सीधा नीचा स्टमक मे चलि जाइ छै। आब डाइजेशन प्रॉपर जे छै से स्टमक से शुरू होइ छै। स्टमक मे बहुत सारा एसिड सिक्रीट होइ छै। ई एसिड के काज होइ छै कि फूड के ब्रेक डाउन करे के काज होइ छै एसिड के। तऽ फूड के ब्रेक डाउन करै छै स्मॉलर पार्ट्स में और फिर ओ फूड आगे आंत में जाइ छै, छोटी आंत, बड़ी आंत, ओ फर्दर डिजॉल्व होइ छै, फिर फर्दर ओ एब्जॉर्ब होइ छै। तऽ ई प्रॉपर तरीका छै एब्जॉर्प्शन, डाइजेशन और एब्जॉर्प्शन के। जे स्टमक में एसिड होइ छै ओ बहुत ज्यादा एक्सट्रीमली एसिडिक होइ छै, मतलब कि ओकर जे पीएच, जे एसिडिक पीएच, अगर साइंस के स्टूडेंट समझथिन कि पीएच जे होइ छै बहुत लो होइ छै, it is मतलब एक्सट्रीम 0.4 पीएच, जे एक्सट्रीमली एसिडिक होइ छै। आब की होइ छै, जे स्टमक प्रॉपर होइ छै ओहिमे जे लाइनिंग होइ छै ओ तऽ प्रोटेक्ट कऽ लै छै, कियाकि ओ डिजाइने कयल गेल छै, भगवान एहन डिजाइन बनेलखिन हेँ कि ओ अपने आपके प्रोटेक्ट कऽ लै छै। लेकिन जखन ओ एसिड वापस बैक, जखन ओ रिफ्लक्स करै छै, तखन फूड पाइप में जखन जाइ छै तऽ ओकरा काफी बर्न कऽ दै छै। ओ एसिड के कारण पूरा फूड पाइप में बर्न भऽ जाइ छै, अल्सर बनि जाइ छै। आब एकरा गैस्ट्रो इसोफेजल रिफ्लक्स डिजीज कहल गेलैए। आब बॉडी में एकटा नेचुरल प्रोटेक्शन होइ छै।